बैसल छी त औंठी नै करू खाय के हमरा बुझाइत रहे कखन न सुति देते। त केकरा न खा के मन होइ छै सुति त पड़ल छी न सौंसे बिछाना पर यहाँ। हे एक बात कहू, काल्हि खने जे गेल रही अपना सब के बजिए के बाजत अहीं के पाइस बाप के बाजत दोसर तेसर कथी लगी हल्ला करी कौन से सूखल जाए जाओ पानि दऽ दियौ। एको गो जो नीक बात जे बतियाइत रहे छै हम दुनू प्राणी ये बुढ़बा ठीक भऽ गेलै बुढ़बा के बात पर छोड़ू ओकर बात ध्यान में न जाओ ना दऽ दिन तुम चैन से उ रहा छोड़ू ना। कहलिया काल्हि खनी जे गेल रही केना कऽ के 25,000 रुपया चुटकी में उड़ि गेलै। बेसी अहाँ अपने सामान लेली तऽ अहाँ कम लेलियै। आ होटल में जे खैलियै मोमो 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 खैलियै, चाउमीन खैलियै आ रसमलाई जे लेने रहियै। बाप रे को रस जे रस तऽ दे बुझेबे न करे, मीठ केते लगी। आ घरे के लागी पैक कर ली जाय छिती 2-3 पीस रात में रात में। हां रोटी बनाएब। तोरी के केते हल्ला करी है। जाउ ना हम त कहै छी जे ओकरा दऽ दऽ त। अहीं जाउ। हम नहीं जाब, हमरा ओना बाप से हमरा घिन लगैया। दूर घिन तऽ हमरो लगैया। जाउ ना जखन तखन रही मने तन खराब हो, कोन बीमारी की जाने के लिए। जाउ ना जेना दै छी सब दिन पानी ओना दऽ देबै। जाउ ना ई तऽ हमरे जाउ जाउ ना बुढ़वा ला ना जाने चाहत रहतो तब न लोग कहते कि पुतोह के तो मानी छै। जाउ ना ऊपरे से दऽ देबै चलि आयब। अहाँ के तऽ ना मन जरा की करबै ऊपरे से दऽ के चलि आयब। जाउ ना एक दू सब पानि मांगे नहीं आ ओते चिल्लाइ छी तऽ गला नहीं सुखतै, चैन से नहीं रहतै। जना छूत रह तहिना ऊपर से फेंक के पानि देलकै। 10 रंग के बीमारी तऽ छूते के काम करी है। हे भगवान कह हमर घर बाहर रहती जना फेंक के पानि नहीं देतियै। कते सोहादर पूर्वक से एतियै उठेतियै बैठेतियै, एक कर कुछ खाइयो न देतियै भोजो भर्री वो क्या कर रही थी। जे पानि मांगली तो 1 घंटा में जब पानि देलकै खाय लए के दै छै पियै लए के दै छै। चीनियो सठि गेलै ये टाइम में गेस्ट आबै छै। कनिया कनिया जब पानि मांगली तो हैया पानि देलकै के खाय लए दै छै के पियै लए दै छै। कथी भेलै चाचा? के मैगी मैगी कोन अथी डिब्बा में पानि पियै छथिन? घर में लोटा बर्तन नहीं छै कुछो? आ छूत नहीं दै छै पानि हमरा 1 घंटा से मांगलियै तऽ ओतै से ढारि कऽ दै छै। आ ई की ओढ़ने छथिन ई गुदरी चुदरी? की करबै हैया एकरा भगला के झापने छियै, बड़ खराब छै, नहीं देखभाल करै छै नहीं खाय पियै। मन खराब छै एना कथी ले बाहर में बैठल छथिन? घर में नहीं रह दै छै, कहै छै कि है भी देतै नहीं रह देबै घर में। अपना भर गुहारी बदै छलै आ गुहारी मुलका बाप कहै छलै तऽ हम ओतऽ आबि कऽ रहलियै। घर में नहीं रह दै छै? नहीं रह दै छै। एकरा आर के असगरुआ ये ये असगरुआ हे बाहर निकलू त। कथी है? ए अपना कोबर घर में बैठल छी। कथी भेलै से कोबर घर में न बैठू त कथी जाब हम खड़िया न लेबै। अहाँ के कोन देखू त ई दिमाग नाम के चीज नहीं केना करना छै बुढ़बा। भौजी कह दै छी दिमाग नाम के चीज अहाँ के नहीं है। हमरा बाप के जे बिगाड़ ली ठीक न होय। बाबूजी फुसुर फुसुर कान में कहा जाय छै जे कैला हमरा घर में यहाँ सब आबै छी अहाँ सब के बतबै छी हम। आइए हम कथी फुसुर फुसुर करै छी? के बात कहै छी ना? कथी नीक बात अहाँ कहै छी? कहै जे घर झगड़ा। हे तू चुप। ई चुप ना हम कहबे करै छियै ना। ए बूढ़ वृद्धा छै बीमार छै ओकरा हॉस्पिटल लए जेबै देखबै ला त अहाँ के ओकरा ओत अंगना में बैठा दै छियै। सुनू त मोगिए के लए कथी करबा की? देखियौ त तबे बोलो। ई बुढ़बा ये बुढ़बा देखियो ई भौजी देखियो त ये हमरे रहू ना बिछाना पर चल जाय छी। ई है ये एकरा कथी भेल छै सुअल के रहतै? 10 रंग के बीमारी आ जाते त सब न जाते। कथी बारे में कुश्ती फूटल है? कुश्ती फूटल है? हां कुश्ती फूटले है तो हॉस्पिटल ला के जेबै तब नीक हेतै। कैला उ जी के अब की करतै? हां आ ओते पैसा है त फेकना पड़तै। उ जी के की करतै? जना घिसटै छै ना जेहन कर्म करबै तेहने भोगता पड़त अहाँ के, ओहिने घिसटाबै। देखै छी ना भौजी जी से एना सुनू ना ओकरा अंगना में रहे के जगह छै, अहाँ के अंगना में रहे के जगह नहीं है त ओत रोड पर की करऽ पड़त। ओ त लेक्चर अपना घरे दे अपना घरे दिगो जाओ। लेक्चर नहीं दै छियै जेहने अहाँ जे बजै छियै ऐसे वैसे सुख दुनी ई गांव में कोन बेटा देती अपना बाप मतारी के एते सुखी देखी त गंजल क्या गा छोड़ देलकै कहै छै कोन सुख बेटा दै देतै? हमरा ससुर नहीं छै हमरा सास नहीं छै। खबरदार कह दै छी जे हमरा बाप के जे कान भरली त। कान हम अहाँ के बाप के नहीं भरै छी अहाँ के कहै छी। अखनियो दिमाग खोलू असगरुआ ये। अहाँ के दिम हमरा घर से जाओ। अहाँ के घर हम जाइ छी हुनके मारे। कहाँ त घर से छै जेबे करब ना। जाओ हमरा घर से, हमरा नीक बात नहीं चाहिए। ठीके छै, ठीके छै। आइ अहाँ ने अपन बाप को एहन दशा करै छी, काल्हि अहूँके कोइख में धिया पुता हैत। धरि ले। तब धरि ले। तो हमरा कोइख में धिया पुता होती, हम अपना कोइख के धिया पुता के अंग्रेजी स्कूल में पढ़बै। अंग्रेजी? हाँ। तो हे धिया पुता, धिया पुता तो देखबे करत ने कोन कथी। हमरा कोइख में न होती, हमरा परिवार के कोइख में होते। जैसे रास्ता ई है हमरा। मर्दावा के कोइख में धिया पुता हो जा, भैया के कोइख में भेल है। ये कहै के मतलब अहाँ के बेटा हैत, अहाँ जेना अहाँ बाप के कर छै तहिने अहाँ के हमरा करब। बेटा से नहीं चाहिए, हमरा पहले बेटी चाहिए। बेटा के पढ़बै ला, जाउ ना, कोन काम से आयल छी? अपन बेटा काम के पकड़ू। पढ़बै ला। ले, ठीके छै। इंग्लिश से बोर्डिंग भेटै छै, बाप के दवाई हाँ, करै ला। तू चुपला की चुपला, चुपला की नहीं चुपला, देखबा तू। जाउ के आयल घर अंगना में तो नेप ढारे लागल। हाँ, आ तू हमरा दुनू प्राणी के शिकायत करै छा। हाँ, शिकायत। हे, यहाँ जाओ ना। चाचा, ई सब ओना नहीं मानते, ठीके छै, कोनो बात नहीं छै। हम एकरा दवाई लाबि के दै छियै, ई हाँ। खा लो। सुनू ना, ला जाओ ना है अपने घरे। एना सुनू ना, तब अहाँ ई भौजी के चिन्हैयो नहीं छी, बुढ़वा कहियो ना कान भरै छै। हाँ। तऽ देखा दै छियै बुढ़वा कान भरै। हाँ, जाओ, जाओ। अहाँ देखू। ये पागल करैया। एना सुनत ना की कहै छियौ? भगवान। कहलियै हौ, की? ओ दमा मैं नहीं जाइ छा। बीड़ी पिए से दमा देख। घर में आगा कते घी लगी, चलू चलू ना। घिन लगी हो बाऊ। ये हम नहीं आबै जाब। चाचा, की कहलियै सुनत ना? हम दवाई अखनी पठा दै छियै, ठीक छै? आ ई ठीक भए जात। कुछो मांगैया ने बेटा पुतो, एक एक कट्ठा जमीनो ने लिख के दे। हाँ, से तब- कहि देलियै। हाँ, तऽ पहिने कटि लेलकै, पहिने दुनू प्राणी डरा धमका कहलियै अपना नाम क्या लेलकै, तब ने एखन हमरा एहन गप चलै छै। सब जमीन अपन नाम करि लेलकै। लए लेलकै। जास गुरुआ जा, कहियो नीक नहि हेतौ तोरा। हे, हमर तुहार नहि दह। की नहि दिए, जे अपन बाप कोना कर दे वही नहि हेतै की? ठीके छै, तऽ हम अखन दवाई पठा दै छी। कनि जल्दिए पठा दे तऽ हम पानि पियै छियै। कुछो खाइ वाला एक बिस्कुटो टा लए लिह। अपन बेपा अपन बेटा से तऽ नीक वएह कनिया छै, कहलियै जे दवाइयो लगेबै। चाचा, आ, ई लो, ई खा लो तऽ आ दवाई पी ले एक मुन्ना, ठीक छै? आ नीक से बढ़िया भए जात, एक न एक दिन असगुरवा के एहसास जरूर हेतै करी- अपन बाप पर। कनी भाई न जाइए आ क्या मुन्ना दवाई छै आ क्या मुन्ना पानि। पानि नहि छै चाचा, के मुन्ना दवाई छै, पी लो। लो। ले जा निकेरी हम। ठीके छै, हम जाइ छियै। भगवान तोरो नीक आ कर। हम एबै एक क्षण में फेरो देखै लए। की करबै, धैर्य निकल जा न ले कुछो खेबो करै छै, फल फल गारा लागि गेल।